गाँव में भोज छै है थरिया के थरिया लोग सब लऽ जाइ छै पारा से गमला के गमला लऽ जाइ छै भात लऽ जाइ छै दालि लऽ जाइ छै आ सब्जी सब लऽ जाइ छै पापड़ तरोड़ी सब लऽ जाइ छै है हमरा नोत दबे नहि केलक हन है केहन छै से नहि कहै है हमरा कोइ नहि गाँवमे नोत दैया है एहि दुआरे हम रुकल छी एतऽ से कोइ पारस लऽ के जेतै तकरा से कनि हम मांगि लेबै है हमरा बड्ड शौक रहैया भोजके भात खाइके हम की बिगाड़ै छियै नहि बिगाड़ै छियै से नहि कहै कोइ किछु होइ छै तऽ हमरा नोते नहि दै छै है की कारण छै से समाज सबके गेदाय गेदाय घरे जाइते मात्र सीधे बड़का थारी निकालबै आ एक छिपा भात दाल पापड़ तिलौरी रंग बिरंग के तरकारी थरिया में लेबै आ भरि पेट खेबै ये बौआ ई तऽ शुक्र करू जे अहाँ सब हमर खाना पर कर लेलियै नहीं तऽ आधा खाना हमर ओते रह जैतियै अकेले हम कते खाना लेके अइते आय चल बौआ अहूँ सब हमरा घरे खा ले केहन बात करै छी भौजी हम सब तऽ बारीक भेलियै ने अहाँके घरे केना खेबै हम सब भोजे में खा लेबै ने ओ भोजे में खा लेबै हाँ रे बौआ रुक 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 की भेलु दादी तू हमरा नहि ने नोत देलही हाँ उजी के तू लऽ जो पारस हमरा नहि ने दही नोत रौ हम लोक नहि हमरा समाज किया ने नोत दै छै है हम की कऽ देले समाज के से है आ तोरा सबके देखे जो गमला के गमला लऽ जाइ छै पारस गे दादी ई बात तू समाज से नहीं पूछबी हमरा सबसे की पूछ रहल छै कनिया कहलू हन कथी सब देलक हन देखू कनी कथी देखबै अहाँ नहि देखऽ देखै दिअ ने छी कनिया कनी देखू ने बाप रे अपने बाप कते खुशबू मारै छै गमा गम करै छै कनिया कनी हमरो दऽ दिअ ने थारीमे एहि थारीमे कनिया हमरा भोजक भात खाय ला बड़ शौख लागैया कने दिअ ने कनी हम हिनके लगे ले भोज के भात हम हिनका दे आए हम अपने खाएम नैहर पे खाएम कि अहाँ के दू भगा जाती हम की केन क्या दऽ दिअ ने बड़ी गम कैया मगर तते गम कर लागै छै से नहि के मोन है कखन दऽ दितु हाँ हम आब हम खा लीतु एक नंबर के बुढ़िया खत्म छै आय जिद कैले छी कहले नहीं देम त कहले त जिद करे छी ए भौजी ओनी बीजो भऽ गेल हेतै चलू ने जल्दी अहाँके घरे रहि के हम सब जबै हमरा सबके बांटे के छै चल बुआ चलू देखे नहीं छियै ई बुढ़िया माथा खाय छै ये बुढ़िया त बात में फंसा देलक रे बौआ तू हे कनी दऽ दे ने खाइ लए गे बुढ़िया तोरा के देतौ लोग पारस लऽ के अपना घर ला जाइ छी कि तोरा ला चलू भौजी नहीं एकरा दे देतन ग बड़ चलाक बुढ़िया छै दऽ दिअ ने घटि चल थोड़े चल ए बुढ़िया के चल, चक्कर में नहीं पड़। ये देखक है केनका दऽ दितै तऽ घटि जितै है आ से नहि हमरा देलक हन केनको खाइ लए है एहिसँ निकल घर पर हमरा पहुँचबाक चाही आ तू दऽ दे अङ्गनामे जेतै तऽ जाइ छियै ओकरा घर पर सरिया कऽ माँगि लेबै हम आ तऽ राखू खाना रख दो तऽ लिअ भौजी लिए भौजी पकड़ू लाओ आइए बौआ अहाँ सब नहीं रहती तऽ हम एते खाना केना लेके अइते यहाँ अहीं सब रहली जे एते खाना चलि एले आ ओहू में तऽ औरो चीज छुटिए गेली पापड़ तिलौरी दही चीनी सब हाँ गेदाय गेदाय आह कते गम कहै छै भोज कहली बौआ कथी लए जाइ छी अहाँ भोज खाइ लए आँय अथी खा लू ना खाना अरे भौजी हम सब भोज में नहीं खेबै जा हम सब एतऽ किया खेबै हम सब बारीक छी हम सब भोज में नहि खेबै सबके खिया पिया के लास्ट में खेबै चल रे दोस्त लेट भए रहल छै चल जाइ छियै हाँ जाइ जाइ छी। छी जाउ बढ़िया जकाँ चलि जाउ हट ना तऽ फेर एक बार आबो ने से घुमि के ठीक छै ठीक है चल जाउ गेदाय गेदाय कते गम गम करै छै भोज एहिमे कथी छै दाल छै एहिमे परवल के तरकारी छै गम गम कर रहल छी खाना धाय धाय खा लै छी हम हाँ गेदाय गेदाय कते हमर मन खुश छै भोज देख के आय बहुत दिन के बाद हमरा भोज खाए के मौका मिलक है कोन चाउर के भात छै जे एते गम के छै आहा गेदाय गेदाय ई तरकारी कथी के छै कदीमा चना के छै हे के में कथी छै ओ आलू परवल छै हे एहिमे देखी एहिमे कथी छै आहा लहरी के दाल छै ए आब मजा से खा लै छी बैठ के पहिले झाँप दै छी नहीं तो कुछो पड़ जाए अब बैठ के खा लै छी अरे खा लेबै आ खा के कतेक गम के छै कतनो निमन से अपना घरे बना लै छियै लेकिन एहन खाना नहीं बने आ भोज में के भात सब दाल सब तरकारी तरकारी सब कते घूम के धान धान खा लै छी। बच्चा खसुआ आधा खाना तऽ छुटिए गेलै है, ओते बर्तन लेके गेली तैयो आधा खाना छूट गेलै। दही चीनी पापड़ तिलौरी कढ़ी बड़ी सब छूट गेलै, तैयो एते खाना आबि गेलै, इहे बहुते छै। शुक्र करू ओहि बौआ सबके जे हमरा घरे खाना पहुँचा दे। धान धान खा लै छी। कनिया छियै ये कनिया तो से भाई है खाना खाइ छी? तऽ खाना हमरा नहि दऽ दे ने। आ ये अहाँ केहन दलीदर बुढ़िया छियै आँय, एक मिसिया भोज के भात खाय लागी एतऽ तक ले पहुँच गेलै अहाँ। कनिया, हमरा भोजक भात खाइमे बड़ नीक लागैए। हैं, रहरी के दालि भात, कदीमा के सब्जी आ परोड़ आलू के सब्जी बड़ शौख ले, कनि दऽ दिअ ने, जी से पानि गिरैए। भए गेल कि नहि भए गेल एतऽ से? बाबू जीव से जा, जने जा। पांग एकरा गिरी। किया हमरा दबारै छियै? आ ये एक बार जे अहाँके कहली नहि देम तऽ नहि पुछलियै आँय, एतऽ तक ले दौड़त चलि एली भोज के भात मांगे ला आँय, बड़ा शौख लागल बा तऽ जाउ ने भोज में बैठ के खायब। हमरा नोत नहि देने छै ते हम नहि जाइ छियै, नहि तऽ दीतै तऽ अहाँ लग मैती तू नोत मांगै नहि ले। तऽ ओ भोज वाला के कहबै कि हमरा अहाँके कथी कहै छी, जाउ एतऽ से, जाउ जाउ ने ओने। हे हे हे, मारि के की मिलत, दऽ देबै तऽ की हैत, घटि जायत अहाँके। हमरा ओते भोज के भात नहि छै जे हम भर भर गाँव बँटबै, समझली कि नहि? अपने जुगुत लाल छी हम। देखलू बहुते छलै, इएह बस कनि दऽ दिअ ने। बहुते छै तऽ खेनाहर के आदमी। अपना ला छै, अहाँ लग नहि। हटो तऽ। हे, तू हमरा धकेल देलहन, मगर तोरा ई भोग नहि हेतौ। जेनाहिते तू हमरा ठोठिया के ठेल ले, आ तेनाहिते तोरा ई भोग नहि हेतौ। प्रिया गई कथी बन बनाइ छै गे आइ, अतऽ से गेलै कि नहि गेलै? मारम सत बढ़ना बढ़नी लेके। गई तंतरिया, गई मंतरिया, गई तंतरिया, गई मंतरिया, जते भूत छै सब ओकरा देह पर समाजो, एकरा देह पर एहन समाजो से एकरा देखै देखाबै रहतौ। प्रिया गई गटा के लान कथी फुदुर फुदुर करै छै गे आइ, भागबै कि नहि एतऽ से? गे दाइ, गे दाइ, सनक तऽ नहि गेलै बुढ़िया, कथी करी है? सब लुधक जइहे, सब एको गो नहि छुटिहे, एकरो देह पर सवार भऽ जेतै देह पर। आहा, गे मैं गे, गे माथा में कथी ढुकल? गे दाइ, गे माथा में टिस मारे लगे मैं गे। एकरा बातमे सब घुसि गेलै, आब हम जाइ छी। मैं गे बाबा, गे मैं गे, आ आ गे मैं गे। ओ की है भौजी, भऽ गेलै खाना पीना? भौजी, हँ, अरे तोरे बहिन। भौजी, अरे भौजी, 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 अरे तोरी के खानो गिरल छै, ऐनी भौजी गिरल छै। हमरा तऽ किछु गड़बड़ लागि रहल है। ओ हम आब समझलियै, भोजक भात जे लऽ के आबै छलियै आ रास्तामे जे ओ कुबरी बुढ़िया एकरा से भोजक भात मंगलकै या ई नहि देलकै या, हमरा बुझाइए कि ओ कुबरी बुढ़िया भोजक भातमे पेश देलकै या, ताहि दुआरे जखने भौजी भोजक भात खेलकै या बेहोश भऽ के गिर गेलै या। हमरा देर नहि करे पड़तै, जल्दीसँ जल्दी कोनो ओझा गुनीके बोला के लाबऽ पड़तै आ भौजीके माथा हाथ दियाबे पड़तै, नहीं तऽ भौजीके कुछ हो जतै। हम आबै छी। आ गंगा के आराधली, हाँ यमुना के आराधली, साथे साथे चल कमला मैया हो। अरे सातो बहिनिया निमिया के डरिया। ए बौआ। हाँ बाबा। कहलियो कारनी कहाँ छै रे? बाबा कारनी अपना घरे पर छै। आय? घरे पर छै। कारनी घर पर छै। ए सुनै छियै? ऐ उत्तर बान्हू, दक्षिण बान्हू, पूरब बान्हू, पश्चिम बान्हू, बान्हू चारू ओर। ए तंतरिया गे मंतरिया, बनै चल, इलाका कुबरी बुढ़िया के छै, कुबरी बुढ़िया के। बौआ। हाँ बाबा। ला एतै से तोहर गाँव शुरू भेलो हन। हाँ बाबा। ऐ देवता के गोहारा दे, देवता के गोहारा दे। आ तोहरे नगरिया में घुसै छिया, तोहरे नगरिया में घुसै छिया बाबा हो, तू ही तो दिया ना धिया नामा हो। आ ए जय हो। आबू बाबा, आबू। अरे देवता पितारावा तीनू के गुहारै छी, आ करनी ही पड़ल छै भुइया में हो। ए तंतरिया गे मंतरिया गे, तंतरिया गे मंतरिया, कतऽ बैसल छै छुछनरिया? अब बाहर सोहर का झटक फटक का, आइ बाहर सोहर का झटक फटक का ला के एकरा केने छै? ए बौआ, घर में कोई छै? नहीं बाबा, कोई नहीं छै। कोई नहीं छै घर में? कोई नहीं छै। जो एकरा घर में अगरबत्ती जरेने आही एकर देवता पितर नंग में। अच्छा ठीक छै बाबा। अरे अरे आलू आहने खेला देवी सुथनी ना खेला गे, सुथनी ना खेला गे दंतरिया देवी, तोरा दिलियो बसिया भात गे मंतरिया देवी, तू तो खेला बसिया भात गे तंतरिया देवी। आय आय के छा जे कारनी के एकरा परेशान कर रहल छी? आय घर में कोई नहीं छै, अकेला छले हन नारी, और के परेशान कर रहल छै? ऐ जे छा से ओरे हर हट। अच्छा अच्छा, हाँ चल भाव देना शुरू केला। हे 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 हे, ए देख तोरा सामने के बैठल छै, ए पेना लऽ कऽ ताक देबै। हे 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 हे, ए के छा तू? ए के छा? मार छोड़ हमरा। हाँ? हमरा ई भोज के भात नहीं दिलको। हाँ। भोज के भात नहीं दिलको। हाँ। आ एकरा हम मार देबो। मार देबही? ए तोहर बाप के रात दे तू मार देबही? हां तू ही छै सम्राट चौधरी के, मुख्यमंत्री बिहार के। बच बच के छा। कुबरी बुढ़िया छी, कुबरी बुढ़िया। बाबा ले। ए बउआ, अरे जिसका मुझे था इंतजार, आ वो घड़ी आ गई, आ गई, कुबड़ी बुढ़िया पकड़ गई। मार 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 एकरा, कपार मार। कपार फूटि जाइ छै बाबा। छोड़ हमरा। ए तोरा भरि गांव के लोग बाढ़ि देने छौ, तैयो जाके तू परेशान करे छी गे? आँय? तोरा हमरा पावर के बारे में अंदाजा नहीं छौ। तोहर पावर की तोहर टावर के फेल कर देबै, फ्लाइट मोड में दऽ देबो हम। ए किया तू एकरा परेशान करे छी? बाज की बिगाड़लको? भोजक के भात लेके अबैत रह। हाँ। एकरा कहे तनका भोजक के भात दे हमरा। अच्छा। ई हमरा भोजक के भात नहीं दे। अच्छा। दुआरे एकरा। भोज के भात तोरा किया देतौ? किया देतौ भोज के भात? तोरे दुआरे अनने छलो गे। हे चल किया देखै। नहीं देतै? ए। किया नहीं देतै? तनका भोज के भात दे देतै त की खट देतै? अच्छा। खट देतै। ए और खेल, और खेल, खेल खेल, तोरे हमन के खेलबै छी। ए आ एक मूरी तुलसी आ जल सजल छौरी गे मल्हिनिया। आ ए ए तू छोड़बी कि नहीं एकरा? अच्छा। नहीं छोड़बी? नहीं छोड़बै। नहीं छोड़बी? नहीं छोड़बै। अच्छा, नहीं तोरे हम बजबै छी। लेके जेबै एकरा। रुक, तोरे हम नहीं लेके छोड़तौ। जेबै। हमरा नहीं से टेढ़ी कर, कर। हमरा से ए टेढ़ी। देवी देवता जे छौ, एहि कारनी के खून चूसने जा रहल छै, एकरा शरीर के स्थिर कर और कुबड़ी बुढ़िया के घसीट के लाबो। स्थिर हो, चल चल। आ आब ई कुबड़ी बुढ़िया के घीचै छियै, देखियो आब मेन के उस्ताद के बजाबै छियै। बौआ। हाँ बाबा। कुबड़ी बुढ़िया के नाच देखबी ही? बजाओ बाबा, नाच देख रे, ओकरा लही। पाती पाती दाग देलियै। पाती पाती दागल जेतै एकरा। आ ए, गे तंतरिया गे मंतरिया, कतऽ बैसल छै छुछनरिया? बाहर सोहर के झटक फटक क ल कुबड़ी बुढ़िया के। हे। हमरा के बजले? हम हो गए छलो। हमरा के बजले? हम हो गए छलो। ए ए तोरे इंतजार छलो, तोरे इंतजार छलो। अच्छा तू बजल हे। हाँ। ए कुबरी बुढ़िया, बहुत दिन से तोरा खोजै छलियो हन। आय ककरा हम की कहले से हमरा खोजै छलिए? खोजै छलियो हन। ए छुछनरिया, देख लही, देख लही की बिगाड़लको ई बेचारी। ई आय की बिगाड़लक हमरा? एकरा जे तू परेशान करै छी तो हम केना ने परेशान करिए? आय पारस के भात आनै छलै आ हाँ। कनिए मंगलिए से हमरा नहि देलकै हन। नहीं देलको? नहि। अरे तू कोन कर्म केला कि गांव के लोग तोरा बाढ़ि देलको? गांव के लोग तोरा निमंत्रण किया ने दै छौ? हम की बिगाड़ने छै से नहि कहै, समाज सबके से हमरा कोई नहि दैया। ए तू तऽ जे छै से, तू जे छै नवजात शिशु के खा गेलही। हैं शादी भए के आयल छलै नई नवेली दुल्हिन ओकरा तू सनका देलही तू तऽ गाँव में ततेक उछन्नर देलही जे पूछ नहि आब तू कह कि तोरा इस समय में की करना छौ तू एकरा ठीक करबिही आ तू गाँव में लोग के भल करबी कि लोग के बुरा करबी कह नहीं हम नहीं ठीक करबै ई हमर बात नहीं मानतै तो हम की करियै हाय मगर ककरो चैन नहीं रह देबै ठीक छै तू नहीं ने चैन रह देबी नहीं बाबा कपार फोड़ दिए कोबरी बोरिया के ए, एक बार मत फेंक राख, देबै राख, राख। ओते अथी भऽ जेबै ए रखने देखी एक कुबरी बुढ़िया के एकरा सनका दै छियै से ले पकड़ सनका दिया बाबा आ आ एक मुहूर तुलसी अजल सजल छौरी गे मलिनिया रो धुल जाइ छै ना अलिनिया छोरी नदी में बलगवा रे आरो धल जाइ छै ना ए देवता पितर जे भी छै हमरा जकरा पूजा करै छियो ए जकरा लड़ू दै छियो जकरा फूल दै छियो सब मिल के सवार भऽ जाओ चारू बगल से एहि बुढ़िया के घेर ले सिपाही सब बुढ़िया के सनका दे धा ले ले सनक जो जाके पूछीगा बुढ़िया के आप चिन्हबो नहीं करतो जो जो पूछी आप दादी सनक गेलो आप ए दादी आवाज सब पूछ लेतै। हाँ सनक गेलो बुढ़िया सनक गेलो चिन्है छै हमरा सब सनक गेलो नहि चिन्है छै ए ए एकरा बाप से पंगा पड़ि गेलै बाप से पाला पड़ि गेलै बढ़िया बाबा जो भूखैया जो भूखैया जो भूखैया जो बढ़िया कैली बाबा एकरा बौआ। कुबरी से गोबरी बना देलिया बुरा कर्म के बुरा नतीजा कर भला तो हो भला। हो भला कर बुरा जय हो बाबा जय हो बाबा हो बुरा आब देखी आब ई जे छै से ई बेचारी ठीक भऽ जेतै बुझलियै सावन के पावन महीना छै जी बाबा सावन के पावन महीना छै बाबा बैजनाथ के कृपा से बाबा भोले जय हो, शंकर के जय नाथ हो। के कृपा से एकरा किछु नहि हेतै अरे पाप कतबो आगे बढ़ जाए अंत में लेकिन जीत- धर्म के कखनो पराजय नहि भऽ सकैया जीत हमेशा धर्म धर्म के के ही होइ होइ छै पाप के नाश हो धर्म की विजय हो ए चल चल उठू उठू उठा एकरा उठा भौजी लो कन्या के लिअ ई चाउर यऽ और ई फूल यऽ लिअ आइ किछु नहि भेलै एनाहिते छलै हन अरे एलै गेलै एकरा कहै छै बाहरी हवा एनाहिते देखियौ एहि दुनियामे इंसान छै तऽ शैतानो छै बुझलियै आओर शैतान छै तऽ भगवानो छै प्रेम से बाजू सियाबरी रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की जय। राखि लिअ गोर लगै छी बाबा ओ ईश्वरके जे छै से अहाँ प्रणाम करियौ जे अहाँके जे छै से सही समय पर आइ हमरा भेजलखिन आओर आइ अहाँके जे छै से जान बचि गेल गाँव घरमे एहि तरहके बहुत सारा लोकसभ रहै छै दुष्ट भावनाके एहन एहन लोकसभ जे छै से लोक नहि भिड़ै छै अहाँ भोजके भात लऽ कऽ अबै छलियै बुढ़िया कनि मंगबे केलक तऽ ओकरा कनि दऽ देबाक चाही जेनाहिते हमरा अहाँके दुनिया यऽ तेनाहिते बहुत तरहके जीव जन्तु छै बहुत तरहके प्राणी छै सबके मन छै ने कनि दए दैतियै तऽ की भऽ जैतै खैर छोड़ू जाउ जे छै से नहाउ सुनाउ आओर जाकऽ अपन घरके देवता पितरके गोर लागू हमेशा रक्षा करैत रहत देख लेलियै दर्शक बंधु गाँव घरमे अखनो एहन होइ छै खोम जोम जादू टोना होइ छै आँय साइंस एहि बातके नहि मानै छै अहूँ सब एहि बातके नहि मनबै कहबै अंधविश्वास फैला रहलै हन लेकिन सरकार जब अहाँ गाँव घरके परिवेशमे एबै तब जाकऽ अहाँके एहन एहन लोकसँ पाला पड़त किछु लोक एहन होइ छै जकरा नजर तेज होइ छै किछु लोक एहन होइ छै जे गलत चीज सिखने रहै छै आओर हमेशा लोकके गलत पहुँचाबै छै हमेशा लोकके क्षति पहुँचाबै छै ताहि दुआरे अपने लोकनिके कहै छी कि एहन एहन लोकसँ बचि कऽ रहब आओर हमेशा ऊपरवला पर विश्वास करब कियाकि जतऽ ईश्वर छथिन ओतऽ किछु नहि छै तऽ दर्शक बंधु केहन लागल वीडियो जरूर अहाँ सब कमेंट करब वीडियो के लाइक करब शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब।